भारतीय उपमहाद्वीपके सबसँ समृद्ध आ गौरवशाली इतिहास छल मगध साम्राज्यके। मगध साम्राज्यके केन्द्र अखन वर्तमानमे भारतके बिहार राज्यके राजधानी पटना छल। ई भूमि अछि पहिल सम्राट देबऽवला। ई भूमि अछि जे पहिल गणराज्य सेहो देलक पूरा संसारके। ई भूमि भगवान बुद्ध, भगवान महावीर के अछि। ई भूमि पहिल बेर जीरो के खोज केनिहार आर्यभट्ट के अछि, कालिदास के अछि। ई भूमि अछि परिवर्तनक आंदोलन के। ई भूमि अछि बिहार के। बिहार राज्य के अतेक समृद्ध इतिहास रहितो पछिला समय बिहार राज्य प्रति भारते में घृणा भाव बढ़ैत जा रहल अछि। किछु दशक पाछा जे जेबै तऽ एकर बीजारोपण भेल छल जे उत्तरके जे भारतीय राज्य छै बिहार, बिहार राज्यके लऽ कऽ आ बिहारी सबके लऽ कऽ भारते भीतर घृणा भाव बढ़ैत जा रहल छै, जेकर प्रत्यक्ष उदाहरण एकटा शिक्षिकाके वायरल वीडियोके लऽ सकै छी। ई शिक्षिका पर रामधारी सिंह दिनकर जे भारत के राष्ट्र कवि छथिन हुनकर एकटा कविता के पाँति छै जे भगवान कृष्ण आ दुर्योधन बीच के संवाद जे छै महाभारत में ओहिसँ जोड़ि कऽ ओ लिखने छथिन, जब नाश मनुष्य पे छाता है विवेक पहले मर जाता है। ई जे वाक्यांश छै, ई कविता के जे पाँति छै रामधारी सिंह दिनकर के जे स्वयं एकटा बिहारी रहथिन, हुनकर ई पाँति ओ शिक्षिका पर फिट बैसै छै। ओ शिक्षिका के नाम अछि दीपिका साह, जे भारतीय केंद्र विद्यालय अंतर्गत के शिक्षिका छथि। हुनका किछु दिन पूर्व बिहार में पोस्टिंग कयल गेल रहै, बिहार के सासाराम में। जाहि के बाद में ओ अपन पोस्टिंग बिहार में भेला के बाद में एहन खुन्नस उतारलखिन सामाजिक संजाल में बिहार आ बिहारी सब पर जे हम अहाँ सुनियो नहीं सकै छी परिवार संगे बैस कऽ। ओ वीडियो अखन वायरल भऽ रहल छै। ओ बिहार के तऽ गरिएबे केलखिन, संग संगे बिहारी सब में सिविक सेंस नहीं रहल सेहो कहलखिन। सिविक सेंस अर्थात पाहुन सब संगे कोन किस्म के व्यवहार कयल जाइ छै, सार्वजनिक संपत्ति के केना कऽ संरक्षण कयल जाइ छै, या कही कानून के केना कऽ पालन कयल जाइ छै, सर सफाई पर केना ध्यान देल जाइ छै, तै बात के ज्ञान बिहारी सब में नहीं रहल हुनकर कथन छलै। ई एतबी पर नहीं रुकै छथिन ओ शिक्षिका। ओ शिक्षिका अपन ओ वायरल वीडियो में कहै छथिन, बिहार जँ भारत से हटि जेतै तऽ भारत विकसित राष्ट्र बनि जेतै। हुनकर कहऽ के आशय छलै जे भारत के सबसँ पिछड़ल, सबसँ घटिया राज्य बिहार अछि। ओना ई जे शिक्षिका के घृणा भाव से भरल ई जे वायरल वीडियो के जे देखबै तऽ एहन अभिव्यक्ति पहिल बेर आयल से नहि छै। एहन अभिव्यक्ति भारते के अन्य राज्य के नेता सब, अन्य सेलिब्रिटी सब सेहो बिहार प्रति के अपन खुन्नस उतारैत आयल छथिन। मुदा हुनका सबके बिहार के पुरनका इतिहास से परिचित हेबाक चाही। बिहार ओ भूमि अछि जे विश्व के सबसँ पुरान विश्वविद्यालय में से नालंदा विश्वविद्यालय यह भूमि पर छल। नालंदा विश्वविद्यालय में धर्म, राजनीति, दर्शन, विज्ञान आदि विषय में पूरा विश्व के ज्ञान से परिचित करबै छल। मुदा अफसोस वएह भूमि के अज्ञान के भूमि सेहो कहल जा रहल अछि। ई वएह भूमि अछि जे भूमि गणित के सबसँ बड़का अक्षर शून्य के खोज केनिहार आर्यभट्ट के जन्म एहिठाम भेल छल। महावीर जे छथिन जैन धर्म के 24म तीर्थंकर, हुनको जन्म एहिठाम भेल रहै। भगवान बुद्ध जे शांति के सबसँ बड़का दूत कहल जाइ छथिन, हुनका ज्ञान के प्राप्ति बिहारक भूमि गया में ज्ञान के प्राप्ति भेल छल। ई सब गोटे के बुझल विषय अछि। कतेक गोटे के ई बात बुझल अछि जे दक्षिण एशिया के सबसँ पहिल राजमार्ग यह बिहार में बनल छल। तत्कालीन बिहार के शासक रहथिन शेर शाह सूरी। ओ अपना साम्राज्यमे एकटा राजमार्गके निर्माण केलखिन, जे राजमार्ग ईरान धरि पहुँचल छलै। एहि भूमिसँ पहिल बेर गणराज्यके एकटा पूरा विश्वके गणराज्यके मॉडल स्थापना भेल रहै। बज्जी महासंघके विषयमे कते गोटेके बुझल अछि? बज्जी महासंघ पूरा संसारके पहिल बेर लोकतांत्रिक गणराज्यसँ परिचित करौने छल। ई तऽ पुरान बात सब भेल, मुदा आब आबि कऽ जे करबै वर्तमान इतिहासके जे बात करबै, तहूमे बिहारके सबसँ बड़का योगदान रहैत आयल छै। ईस्ट इंडिया कंपनी बिहारमे वर्षों धरि राज्य केलकै, औपनिवेशमे रहलै। ईस्ट इंडिया कंपनीके औपनिवेशमे भारत रहल छै, मुदा ईस्ट इंडिया कंपनी विरुद्ध के जे भारत छोड़ो आंदोलन रहै, ओकर अगुवाई जे केने रहथिन महात्मा गांधी, पहिल बेर ओ आंदोलन के बिगुल बिहार के भूमि से शुरू भेल छल। बिहार के चंपारण से भारत के राष्ट्रपिता महात्मा गांधी पहिल बेर सत्याग्रह आंदोलन के शुरुआत केने रहथिन। जेना आब ई तऽ भऽ गेल जे ओहिके बादमे जखन बिहार ईस्ट इंडिया कंपनीसँ जखन भारत ईस्ट इंडिया कंपनीके औपनिवेशसँ जखन मुक्त होइ छै, ओहिके बादोमे बिहारके भारतके विकासमे योगदान कम नहि होइत छै। भारत जे भ्रष्टाचारमे लिप्त रहल आरोप लगबैत जयप्रकाश नारायण जे कहियो भारत छोड़ो आंदोलनमे सहभागी भेल रहथिन, स्वतंत्रता के बाद में भारत के सबसे बड़का भ्रष्टाचार विरोधी आंदोलन के अगुवाई जयप्रकाश नारायण केने रहथिन। जयप्रकाश नारायण सेहो एकटा बिहारी रहथिन आ ओ अतेक बड़का आंदोलन केलखिन, भ्रष्टाचार विरुद्ध के आंदोलन, जे तत्कालीन प्रधानमंत्री इंदिरा गांधी के तख्ता दे पलट कऽ चुकल रहथिन। ओतबी नहि, भारत के पहिल राष्ट्रपति डॉक्टर राजेंद्र प्रसाद सेहो भारतीय भूमिसँ छथिन। ई इतिहास सब जे देखै छी तऽ बिहार राज्यके अतेक स्वर्णिम इतिहास रहितो किया भारतेमे, आखिर किया भारतेमे भारतीय सब बिहारीके आ बिहारके दोयम दर्जाके नजरसँ देखै छथिन? अतबी नहि, जखन IAS IPS के जे बात करबै तऽ उत्तर प्रदेशके बादमे सबसँ बेसी IAS आ IPS देबऽवला राज्य अछि बिहार। बिहार शिक्षा के मामला में सेहो अग्रणी स्थान में छै, मुदा विकास के मामला में जे बात करबै तऽ सच में पछड़ल छै। तऽ एहि के लेल बिहारी के जिम्मेदार नहीं ठहराओल जा सकी। एहि के लेल राज्य भारत सरकार के दोषी ठहराबऽ पड़लै, नहि कि बिहार आ बिहारी प्रति के घृणा भाव एहि किसिम से प्रदर्शन करऽ पड़लै। बिहार समृद्ध इतिहास बोकल राज्य छै, तैँ बिहार आ बिहार प्रति बिहारी सबके गर्वसँ कहक चाही, हमसब बिहारी छी। बिहारके इतिहास आम जनमे पहुँचाबऽ पड़लै जे कहियो बिहार समृद्ध साम्राज्य छलै, मगध नामके साम्राज्य इएह भूमिपर छलै, मुदा ओहिके नियोजित ढङ्गसँ पाछा कयल गेलै। ई बात सब गोटेके बुझऽ पड़त। बिहारमे सिविक सेंस नहि, बिहारीमे सिविक सेंस नहि छै कहनिहार ओ शिक्षिकाके ई इतिहास जरूर पढ़बाक चाही। बिहारी सब सबसँ बेसी जे कहबै तऽ मजदूरोके जे बात करबै, विकास निर्माणमे मजदूर सबके सबसँ बड़का हाथ होइ छै, तऽ मजदूरोमे सबसँ अग्रणी स्थानमे बिहारी सबके छै। अर्थात भारतके विकासमे बिहार आ बिहारीके अग्रणी स्थान छै। ई यथार्थके सब गोटेके बुझऽ पड़त। तैँ बिहारी सबके गर्वसँ कहऽ पड़लै, हमसब बिहारी छी।